आ, करबै की अग्नि बेटी के बा बड़ी धनिक छै। हमरा तऽ जे दिया सकलियै दए देलियै आ समय समय पर जाइ छियै, धियो पुतोके देख लै छियै, मेजमानो घर देख लै छियै एक रत्ती, आ कनि भोजनो बनि जाइए हमरा। ताहि दुआरे हम 8-10 दिन पर हम एबे करै छियै। कोना कर हो पाहुन दाइ दे। कथी कहै छै बाबू? एलियो हिया। ए, तऽ चप्पल हाथे के लए के ले बाबू। आ ये ते थाल जो आयल पर तऽ केना करबो? तऽ रोड तक घुरि के आबितियै तऽ ओहि तरह तऽ टेम लागि जाइ जाबै मे। ए तऽ चप्पल राखि देतै तऽ आबि कऽ बैसतै। अथी चाह भेल छौ ने? सब कुछो भए गेल छै, ओहिमे चाये टा नहि छै बनल। एहिटा राखबो ओतऽ। ओतऽ राखि देतै ने अंगने मे तऽ कथी हेतै? कोइ ले कुत्ता ने लए जा। नहि लए जेतै बाबू, अहाँ तऽ एकटा चप्पल टा के चिन्हैत रहै छै हरदम। लगे पहिने ओ बस के टायर के बनै छलै ने, ओकरा कुछो किया नहि नहि गेलै, छुबै की छै। की के बनै छलै हमरा आरके तऽ नहि आ पिन्है कनि तऽ छलियै। मूल का मोहक पड़ै छै। नीक से हेतै तऽ गिर नहि पड़तै ओना। आबै चल चल ने बेटी जे एने होना चाही, बड़ी संस्कारी छै हमर कनके। मेजबान छौ ने गे? घरे मे छै सुतल छै, कोना चाहिए? या बना हो बाहर हो आब हो तेल लाज राखब तब हेतै। खाना बराबर अपने से आनने रहियै ओतऽ गाम से, सएह छेबे केलौ, एना राखब। कुटेल ही नहि तऽ की खेबै? कुटे के बाप डरा में भरल छै सब। नहि तऽ हम कहलियै ओ भेज देने रहियै वही खातिर। कनि कतरनी रखने जे कहलियै कि बढ़िआँ से कुटेबै ने। वही खातिर तऽ हम दौड़ दौड़ आबै छी। बैठते बाबू। हाँ। कोना गेलियै ये? बाबू तऽ हरदम सुतले रहै छै घर। की कहै छी? आब ना चल ना चौक पर। बाबू ये छै। के गेलै? कोना छै? हैया छियै। ससुर गेल ओ ननी। हैया है ने छियै हौ। आँखि नहि सुझैया। तेरी वाला हम कहलियै हमर बाबू गेलै। ये बाबू ओते खुशियाली। बाप कते दिन के बाद हमर बाबू एला, कहै छथिन खुशियाली। और सुख गेबे केलै, कते दिन के बाद एलै। केहन बात करै छै, एक दिन एक बरस बीतै गेलै अहाँके। आब नहि एबै बिना जितिया से एने, ताहि दुआरे बीच मे कहलियै बेर और चलि जाइ छी। 8-9 बेर तऽ बीच मे आयल छलियै। बाबू बूढ़ छै तब जीएस तबे टा नहि हेतै, मर जेतै तऽ के हेतै से कहू तऽ? अहिट ना मरतै, कमला छै बेटिए दुआरि मे मरतै। कोनो गारंटी बेटी नहि दुआरि छै। पर मरतै, बेटा दुआरि पर मरतै, ओहिसँ कोन फरक? तऽ करऽ तऽ पड़बे करत। करऽ पड़बे करै छै। 3 दिना 4 दिना बारै छी, ओहिसँ बेसी नहि बारै छी। हे हे गे। साल मे बड करतै तऽ 2 दै 3 दै आबै, ई 6 6। ये हमरा ओते बेटी सस्ता नहि छै, हम 2 दिन बेर। सब ओंघी लगैया हम हमरा। हफ्ता मे 6-7 बाबू बेर की एबै। कहैया से एक बेर गप कए लियौ से। कथी ले गेलै से? बाबू एक दिना खातिर फेर गेल छै, 2 दिना खातिर रहतै, चलि जेतै फेर एक दिन मे एतै। की कहै छै से कहू? आब नहि एतै। हमरा से तू बात कह, ओंघे हाल मे नहि हेतऽ मेजबान। ओंघी लगल रहै, कथी एक लग? बेर चल ने चौक पर। चौक पर की छी? आ उ कनिये हमरा चाही ने। की? उ नहि भेटै छै ओने। उ चट चट नहि होइ छै। तऽ? कमाए के नहि यहाँ बहुत दोकान मे राखि देने छै जमा कए के। आरो तोरी भगवान हो, तोरा हम पहिले कथी ले पैसा देने रहियै हौ? नीक घर मकान वाला जमा हैत हमरा तऽ हम जायब रसा रस कखनो कखनो तऽ सब चीज हमरा होन। सरकारी धन छियै। नहि, हमर तऽ बेटी जमा कऽ धन छी। तऽ धन छियै हमर, खेबै यहाँ हफ्ता मे 2 दिना 3 दिना। लोक की कहता, बकरा कहता हमरा किया ने। ससुरो संगे लक्षण होइ छै बूढ़ मे, यहाँ ओते किया मना कऽ दै छियै बातल जोका। एकटा कुर्सी पलाइटी के उ साइकिल पर बेचै लए आबै छै सेहो तक नहि लै छै, बोरे बैठ कऽ हमरे धान बड़ा छी। ओहिना धान भए जाइ छै। नहि से तऽ बड़ी हमहूँ कठिन। यहाँ जोका जाइए सबटा बेटिए दुआरि मे बहिने दुआरि मे चाटना फोड़िए तब ने हेतै। चाह लाज तऽ हेतै। कोनो गतर मे नहि अहाँ कहिए। नहि उ लाज हमरा नहि यऽ। केहनो निर्लज ससुर होइ छै। हँ जे जे गाम गाम घर के लोक की कहै छै रे राम खेला, रे तोहर परिवार बसै छौ कि तोहर ससुर बसै छौ कि? कथी लए हमरा बेटी जहिने तहिने जमाए तहिने सब हम दौड़ दौड़ जेबै। बेटियो तहिने, जमाइयो तहिने, बेटा तेहन नहि। बेटा लए तऽ नहि परो फिट पड़ै परो फिट छै। नहि पड़ छै। 5 बीघा खेत बेटा नामा पास कए दियौ। आब अहाँ पास करबो तोरा हम। हमरा पहिले कए दियौ तब कोनो बात हैत, नहि तऽ हम बंडा हुआ ने दह। तऽ असमंडा भए जेतै तब जेबै ओकरा से लड़ै लए। ककरा से? हम सार से लड़ाई करबा? नहि हमरा से। कथी ले? यहाँ ना रहते तब ने यहाँ से लड़ा। जीविका के लागता? जीविका 5 कट्ठा रख दे, तो से नहीं गुंजा छै। अरे सुधा। है तेरी मां, बेकार में नहीं बजाओ हमरा, ओते माथा नहीं खराब कर भोरे भोर यहाँ कोन जतरा खराब कर देलिया। ए कोने गेलै टेढ़ी वाली? चौक पर चला ने। हाय हाय हाय, अपना बाप ले यहाँ से, अपना बाप ले यहाँ लो। ए तो गाड़ी तऽ यहाँ के धरे तीन दिन पर आबै छै। हम 3 2 दिन पर हमर बेटी जमा दम एक ले जा बेटियों के, हमरा नहीं प्रॉफिट या। से दिए। यहाँ के बेटी के राखना चाहिए, यहाँ के परवस्ती हम ही जोड़ो। तऽ के जोड़तै? यहाँ के ये हमर बाप से एक बार खाएगा कि ना? बेटी, कथी रखे दैये हमर बाप के यहाँ रबर। ए, तू तू बड बैद लला, बेटी आ जमा में की फरक छै? बहुत फरक छै। कोनो फरक? बहुत फरक छै। बेटो आ अब बेटी। जेठ भए के जे ई छै तऽ नहि करबै बाबू? हाँ। तऽ हमहूँ ने जेठ भए के जनमल छियै तऽ हमरा बाप के रह देलियै यहाँ दिन राति खोभा टंडा के बुढ़वा के काने पेड़ा नहि भेटलै, बेटी दुआरि पर जाइए। चला ना। पूछो। अहाँके बाबू जकाँ हमर बाबू नहि ओते करै छै। गरीब से छड़ी जान बन दए के गुजर काटे छै। नहि ना। तै दिना नहि के हमर बाप रहै छै। चुप रे, मुँह में मारबो, चुप चल। हम कहलियै वएह बाबू एलै हमर, ई अपन बाबू क्या गेलै सन बाप। बाहर बाबू तऽ मरि गेल, चौक पर चल ने। नहि, हम जाब, जाब। देखिए। ए, चुप रे। कतऽ जाइ छियै? तोरा ए हरदम घरेमे घुस रहल। 9 लाख टका अखनी ककरो हिम्मत से बेटी बेटा आ जमा के गनि देतै? एकर की मतलब? असूल लेबा। कथी महसूस? तोरा बाप सोच लेबा। ए, हमहूँ साधारण मनुष्य नहि छियै। हेतै। बाबू हमरे से बात नाम कथी लए बजै छै 9 लाख हमरे टका? नाम राम खेलन छियै, राम खेलन। हाँ। माछी गाड़ से घी बाहर करै छियै हम। हम ओकरो घी से घी, माछी के मच्छर के गड़ से घी बाहर। यहाँ? हाँ। तब यहाँ खा लिया, एकटा भरसा के खा देबै है, तऽ आके फोड़ि के राखि देब। जाओ बाबू, वो नहीं स्कूल को चौकिया दे चल जाओ। ओने नहीं जबो, हम भाई जबो। कतऽ हे तेरी एते ओते बाबू साधारण कतऽ बुझै छियै हमरा यहाँ? चौक पर चले ना। कतऽ चौक पर? चौक हमर सात पीढ़ी नहि गेल छै चौक पर। कथी ला? हमरा संग चले ना। कथी ले यहाँ से करियो? जिलेबी पैसा कहना, जिलेबी उठौना कहाँ छै? पैसा की है? अरे, कहाँ है कुछो? जाय दिना खड़ा भए जेबै ना। आदमी कहाँ गेल? जाय दिना पैसा नहि मांगते। मूड खराब क्या ए, करे? कथी ले तोरो के झगड़ा करा कर? तऽ हम बाप से सुन करबै 9 लाख टका। सुन। हाँ। जमा तू कल झगड़ा कर। है बेविचार के आदमी छै। ए, ओकरा बुझल नहि छै जे ससुर है केहन होइ छै से। एहन है यहाँ नहि के छै। बुझल यऽ जमा के नहि छै। हाँ, एकटा गप कह तऽ तू। हाँ। एकरा जे तू कहै छै दारू पी ला जा, हाँ। लोग सब गाम समाज में नीक कहत? किया ने कहतै? ओकरा ई अपना नीक से दारू नीक छै। एकदम। ए भैया, ओकरा नहि, नीक वाला बात भेल। हम ककरो पी के गारि पढ़ै छै समाज में ककरो हम गारि पी के नहि पिलियै पढ़ै है? छै ने, अपन गाम अपन गाम होइ छै। ई जम ससुर जमा अथी जमा के अथी दुआर पर सुन ना, हमर बात सुन ना, ओकरा लोग सब मतलब छै, ओकरा अपना मन में नीक हाँ। लगलै भए गेल। तऽ हमरो अपना मन में नीक लगलै। हाँ, तऽ पूरा चलै अपने ने। राखब हम। जाके चौक पर जाइ। हाँ, जाओ। ए, दारू पिए ले जाइ छै। है तोरी के, दारू पी के हम ककरा की गाम करै? नाम के गाम घिनेबै ना। नहि, हम दुइये अथी में चल पाऊ। कतऽ पाबू? बस जा चल। जा, ला जा। जा बाबू। ला जा। चल, अब अब हौसले ठीके छै। हाँ, खाओ वहाँ से। आ रौ तोरी माय के कहै छी नमस्कार करू, चल ने। जा नहीं, जा ना, जा ना। ए, कते पियै छियै? एक गिलास पियै छियै? एखने भी हमरा जा ना, मांग के ले ले। इंडिया में बंद एकरा छै। कथी ले तोरा कोनो भांज जा ओने पिया दिया भगा दे। हाँ, भागे वाला नहि। एकर बात नहीं बुझलियै। की नहि मानतो एकरा, जा कनी मनी दे। एतबो देबै तऽ ई लाट नहि छोड़तै, अंगुरी छुबै छै, गड्ढा पकड़ि लै छै। हाँ, तऽ ई पहिनो आदमी छै ई। भगाबा ने तऽ। कथी ओहिना चिल्लाइत रहतै, अपन ओहिना बैठल रहतै, चल जाइत रहतै। साला कोतरी माछ लेब। कथी? दारू कनिये पीबै। पैसा देना रहियै पोखरि मे खसबै लए कोतरी मे। आ 9 लाख टका कता के? 9 लाख देना रहियै तऽ ई घेघी टेंगी के लाबि के रखने छै घर। हाँ, आ कनियो हेतो। कथी हेतै? ए, पूरा समाज। कनियो राम नौ खेलौना। लाख टका देन रह? हाँ, दहेज में। दहेज में? ओकरा वसूल कए लेबो। तब तऽ तोरो या हम एकरो जाइ छी हम कंप्लेन करे ला पुलिस के, मैं बेकार में तोरो दुनू गोर के अंदर करा देबो। ए, ई कोन बात करै छी तू? बीच में आबि कऽ कुछो करै अंदर छी। करा दो से बात मिलत, दहेज के खिलाफ छै से बात जवान मिलत। में आने लागियो, ई बात बिसरिए जाओ। ए, से नहि कहलियै। नहीं तोहर जमे रहता, नहीं कोई रहता, अखन से चुप भए जाए बस, चल जा लाइन क्लियर क्या कर, नहीं तो हम सब हम जाके फंसा देबो। एहन काम करै छ? तोरा बुधियार छौ ने? चुपचाप जे बात भेलै ओ गोपे। बाप रे बा, ई तऽ हमरा से की ने की करै छै, दहेज लए के कखनो ना जाके सत्यानाश करतै गाम के लागै छै। हमरा यहाँ के चल, दारू ने पीबै यहाँ। एतने पिया दिया। चल। ए, हमे चलि जाइ छियै। चल जा, ने तऽ हम जाके कंप्लेन चल, चल। बुझलो? चल। ए, ओना ससुर के लए के जा एकरा। नहि, ओ बनौ से कहै छै। डायलॉग दै छै। दहेज के काम पर की हे, ससुर के, ओहिने जाओ जाओ, लेकिन एहन एहन काम नहि करब। हमरा गाम में दहेज के बात अथी खिलाफ छै। खाय पिए ला। तू पहिले के कर दहेज के तोरी मना तर। तू पहिले के कर दहेज के बड़ा खिलाफ छै। नीक बात कहना से बुढ़वा गया भेरा। नहि, चल ने, चुप। एतनी पीबै आ एक है तो चुपचाप रहू ना। मुंगरी ये माछ लए लेबै 1 किलो।